होता है, सब कुछ भरपूर मात्रा में है। बाबू आय बाबू की बात हवे? पेशाब ले गेल। देख ही रख पर दरुआ, अखनी तोरा विवाह शुरुओ न भेलो ह ना, आ लौंग संखा पहिले लागि गेलो तोरा। बाबू जोर से लागल है, कहना कत जाइए? अखनी जमाना रसका पर कोई नहीं आयल है। चल कोना में जो पाछे, हां पाछे जाइए, टेंट के पाछे, पीछे टेंट के पीछे जो। बाप रे बाप, नाम हंसा देते लोग सब की कहते देखते एकरा त की संभालू अकेले से नहीं जाए। कोने आगे कोनो पीछे कोनो बाहरा टेंट में सब में हमरे देखे पड़े है। ई छाड़ा जे है गहन मरुआ हमेशा हरानी करत रहे है। आना रे अच्छा ना बुझाए हो गए लगले गेले पेशाब करे बुझाए हो गई है। ऊपर से आबि जेतै जयमाला कोई ना एदा बट। पंडित जी केते अहाँ विलंब क देलियै, देखियो त बारातिया के बैसल है लड़का, देखियो लड़का। समधी नमस्कार। नमस्कार नमस्कार सरकार। आइए केते लेट क देलियै अहाँ यो? देखियो अरे गाड़ी घोड़ा के त बुझले है डबल डबल भाड़ा मारे लगले। केटा गाड़ी केने छलियै जे डबल डबल भाड़ा मारे लगले? ए की कहलियै 10 गो जे है स्कॉर्पियो है, हां एगो है बोलो लोलो। बताइयो एते लेट अहाँ क देलियै। अहाँ के लेट के चक्कर में देखियो मछली कनी अरुआइए गेलै, खटा गेलै। लोग सब कहै है जे एना ना बात जे देखियो अरुआ गेलै खटा गेलै, ई त अहाँ के ना गलती है। छोड़ू ना, बाराती भूखल है डाउन डाउन क खा लेतै। वो हमरे न पता है यहाँ के जे बकरी मछली खटा गेलै। हां हां खा दियो खा लेते सब आदमी, मछली है तब छोड़े वाला नहीं ना है कोई। जजमान। हाँ पंडित जी कहलिए जो जयमाला के विध व्यवहार जल्दी करवाओ, विलम्ब नहीं करू, तके बाद तुरंत अहाँ के दोनों समझी के हम लगन बट्टी करवा देबै। हाँ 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 सही बात, सही बात कहलिए। अब टाइम नहीं ना है। हाँ 12 से ऊपर बज रहा है रात, 1 बज रहा है त अब बताइयो। जल्दी करू जल्दी करू जल्दी करू। ठीक है बच्चा सबके भेजै छी। हाँ भेज भेज भेजू। अहाँ सब बैसू, नाश्ता पानी केली? हाँ हाँ नाश्ता पानी भ गेलै। लेमान अहाँ के लिए नाश्ता पानी? हाँ हाँ भ गेलै। कोई चीज में दिक्कत नहीं ना भेल? ना ना बाराती सबके देखियौ ना टेंट में खा रहल है। ठीक ठीक हम देखै छियै, बैसू अहाँ। बस पंडित जी अहाँ चलू लगन भट्टी पर बैठू। हजाम आयल है कि नहीं? हजाम हाँ आयल छै, बैठल छै कभी से। ओते जे पंचायत भवन पर बैठल है तहाँ पर बैसू, जयमाला फटसन होय है आ समधी के घीच के ल जेब, ओते पर लगन बट्टी भ जेतै। जेहन विचार अहाँ के। की यौ? हाँ हाँ सही। त बैसो हम जयमाला करवा दै छी जल्दी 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 पंडित चल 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 चलू जल्दी आओ। हे बाराती सब खाओ अहाँ सब, बुझली कि नहीं? रे जते मछली खेबै तते खाओ। पुरकस का बनवा देलियै हम। की कहै छला हमर ससुर? की कहै छला ससुर? हाँ वएह कहै छै ने कि ज्यादा लेट कऽ देलियै यहाँ। आ बुझियौ गाड़ी घोड़ा वाला ने लेट कऽ देलकै, हम तऽ सवेरे चलल रहियै की। हाँ हाँ खाओ खाओ। चावल तऽ एक नंबर गम कौआ है यो। आय टिया चार देखियौ टिया चार कहाँ से एलै? बाबू की भेलौ रे? बाबू नाश्ता में जे समोसा खेलिए पेट गुरगुराए लगल। गुरगुरा लगलौ पेट? देखियौ भगिया के रे अखनी जयमाला नहीं भेलौ हन आ तू जाय खाने गेल अखने तुरंत मुतला हन, अखने तू कहै छ हग झड़ लागल है जड़ से बाबू, जोर से लागल है। बाप रे बाप, आ अखने की सब अबै होतै जयमाला के लेल। जल्दी जो आ जल्दी आ। कतऽ जइए? टेंट के पीछे जो ना। टेंट के पाछे? हाँ तोरा आवाज मारबा पानि न कहिह। हाँ जो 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 टेंट के पीछे जो। बाप रे बाप, घड़ी घड़ी हगना मुतना ई लड़का जे है तबाह कऽ के छोड़ि दै है। एना कहीं केलकै हन लोग सब की कहतै? बियाह शादी के समय में लोग के सब कुछ जांच कर रखे पड़े है ताकि पता नहीं लगे लड़का ई टाइप के है। आ देखियौ त की कहतै? घड़ी घड़ी हो गया मुते वाला लड़का है। दुल्हा बाबा सुन बैठ जीजाजी अहाँ तऽ बड़ नीक लागै छी। आ चश्मा एते हीरो है हमर जीजाजी के चश्मा लगनाइ नहीं छोड़लखिन। जीजाजी हाँ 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 चुप चुप सब बुझै छी। कहियो ना के छौरी सबके लाइन मारे के लेल चश्मा लगेने छी। देखो देखो ई के बात बाजि रहल छै। सुनो जीजाजी जीजाजी हाँ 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 सुनो ना कहै छी वर्षा भ रहल छै आ जल्दी जल्दी विध व्यवहार करू आ जल्दी से साइब बनू जे फुसर फुसर बतियाय घर। सुनो सुनो ज्यादा नहीं बाजू अभी तो अहाँ के बाजो नहीं देब, अहाँ के बाजो नहीं देब एको बेर। देखियौ देखियौ की बुझाय अहाँ के हमरा से तेज थोड़ी छी। दीदी उठ खड़ा हो। जीजाजी उठ खड़ा। ए हम कथला हम सुनो ना हमर बात। हम कथि ला उठिए? अरे बियाह करला बियाह करला बियाह करला बियाह हम करबै। हां हां अहाँ करबै। रे सुन ल हमरा पता है अहाँ लोकनी के बात आबै छै यो ओतै बात ओ लोकनी नहीं है वो ओकरा थोड़े ना। रे सुन ल रे भगिया देखी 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 बाप रे बाप ये उतान कला होय छै नीक ओकरा चक्कर में हमरा फांसी लग रहल है। दीदी हां चंदा लगाही। ओ चंदन हमरा नहीं लगाबियो। हां हां ए सुन सुन ल या बतिया नहीं हमरा सब के लोकनी के नहीं लगबै छै परसन उरसन नहीं होय छै चंदन फन। दीदी देख रे हमरा चंदन किया ए सुन ल रे रे छाड़ा देखी देखी यो मैं जयमाला कहलो ना सिंदूरदान हो तखनी आयत ना के लोकनी अली पकड़ू मार। अरे हम की जयमाला करबै हैं ए बौआ रे रे सुन ल देखी कस्ते नाटक करै छै के तैया हाले दीदी पेना हम नहीं छी लड़का ए भ गेलै भ गेलै भ गेलै भ गेलै भ गेलै ई की कह देलियै माला हमरा किया आब अहाँ पहनाइयो हैं अहाँ दीदी के पहनाइयो ना। ओ रे सुन ल देखी यो त यो लोकनी होते कहीं लागल बराती रात में। देखी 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 हां भ गेलै भ गेलै भ गेलै भ गेलै भ गेलै। अब देखो दुनु कते नीक लगै छै। दीदी गोर लाग भाई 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 देखता है आशीर्वाद दिए ना ज्यादा नाटक नहीं कर बहुते अहाँ के नाटक भ गेली। देखियो रे सुन ल रे आ बैठ हतिया हां दीदी हां बैठ आशीर्वाद कम से कम दिए ना कनिया या कनिया कहियो ना नीक रहो सुहागिन रहो। बुझियो हम किया कहबै रे हम नहीं छियै के से अहाँ ज्यादा नाटक नहीं कर। हां उठ दीदी बैठ। जीजाजी आ यहाँ बड़ नीक लागै छै देखते ए शादी के जोड़ा में त आर कमाल लागै छै ना जीजाजी। दीदी हाँ पूछ ना जीजाजी से कुछ कुछ अभी तो कोई ना हो दुनू बतिया सकले फुसुर फुसुर कुछ कुछ। हम नहीं छी अहाँ के से कहीं तो हम मुने छी अहाँ के बऊ के जेने मजाक कर होते ने मजाक कर ना। हम हुआ मजाक नहीं कर रहल छी सीरियसली कह रहल उ अहाँ के बऊ नहीं हम अहाँ के बऊ छी हम पसंद छी। अहाँ हमर से नहीं छी त हमहु अहाँ के बऊ नहीं छी। हम छी पसंद। देखियौ देखियौ अभागली के आय बात किया नहीं बुझै छी क्लियर बात हमरा से बतिया घर वाली से त लोग सब दिन बतिया छै साइड से बतिया कहि गो अहाँ के बहिनिया। देखि देखियौ देखियौ आइयो। अरे हमर बहिन सब आ पुरान भ गेलै बेचारी मर गेल होतै हैं दैया के दैया एहन बात क्या बाजै छी कहियो ना कि हमरा बहिन नहीं हमरा पता या कि अहाँ के बहिन यहाँ दू भाई छी खाली छेलै सब मर मर गेलै। सुना लाल रे अच्छा जी सुने ना हमरा बहिन के गिफ्ट में देवे लेल कथि लेलियै या कथि कहलियै गिफ्ट में देबै ना कुछो बुझियौ जे हम किया गिफ्ट में देबै हम देबै किया नहीं मंगलसूत्र जे होइ छै ना से त लोक कहै छियै आइ विध होइ छै ना। अच्छा ठीक छै जीजाजी अभी नहीं देलियै त कबूल दियौ। रे सुना लाल छै रे आइया चाहिए ये सरवा आइ तोरा कन कम विचार नहीं होय भाई ये हमारे छी लोकनी के हां लोकनी भेलै ई त के है ये है त हमर बेटा भेलै आ हम एकर बाप छियै। सुनत इधर आ एकर बियाह कराबेला हम आयल छलियै हमर बियाह भ गेल। तू किया माला पहिर लेल हौ हैं हम ने पहिरतिए हौ रे ओहे ने तोरा हम कहै छियौ हैं तोरा इंतजारी कहैत कहैत समय पास भ गेलै आ ई लड़की आ एकर बहिन दुनू हमरा बजे नहीं देलक आ धाई धाई हमरे पहिरा देलक माला। हाँ तोरा बियाह करे के मन छला त झूठे के कहै के उ पहिरा देलक हमरा हैं रे रे तोहर बाप छियौ तोहर शपथ खा के कहै छियौ अपना मन से नहीं पहिन लियौ माला जबरदस्ती पहिरा देलकै दुनू बहिन। देखी त के दैया के कोई दैया जबरदस्ती पहिरा सकै ना कथि बाजै छौ बाबू हो बाबू नाश क देलक रे सबटा हैं हम की नाश करबौ रे नाश तू केले हन हगे मुँह के चक्कर में चल गेला हमरा जबरदस्ती बियाह तो कनी काल रह नहीं सकै छला। जयमाला भ गेलै कब खन अहाँ तब देखियो की भेलै कथी के त घोंघा भ रहल है। ई लड़का न है। ई लड़का है? अरे त समधी जी भेलै। देखियो हमरा छोड़ के एकरा पहिरा देने माला। हम एकरे से माला पहनवा पहनवा अथी फेरा फेरा क देलिए। देखै हे भगवान केहन ई सब बता है भ गेलै हैं। लड़का है ई त एकरा न माला पहनबेती फेरा करबेती ही। वह त हम तखन से कहै हमर बाबूजी जी बता है कौन अपने हम बता छी रे। खाली अपना जे सोगारत मरत रहै चाल जखै त एको बेर नै कहलकै कि हम लड़का के बाप छे। अहाँ कहती ना कि हम लड़का के बाप अहाँ छी। बजे हमरा कहां देली? अहाँ कहै छली रे चुना रे चुना त हम कहै छली जानो लोकनी के हाथ पारै छै। की कहै छी? कहलियौ जे देखी त हमरा ससुर लगथिन त एकरे से जयमाला करा देलखिन हैं। बे दुल्हा बे ऊ छियै त बाबू हमरा कहियो ने फोटो देख देलखिन, नहीं त हम ने करतियो रा जयमाला। बाबू के कहू ने केना के सुलझा देथिन। आप केना सुलझेबी? जेकरा साथ जयमाला भ जाइ छै तेकरे से बियाह होई। देखो देखो अहाँ चिंता नहीं करू रे, माला हमरा से नहीं अहाँ के पेरहा गेलै हैं, लेकिन सिंदूर हम अपने बेटा से दिया। हां हां ठीक है, मन विधि त बचले ना है। हां जी कथी कथी दिया दबा कथी दिया दबा सिंदूर दो दिए हैं। ई सब चाहे चला चाहे ई कहियो ने भ सकै है। हमरा खानदान में हमरा परिवार में रीति रिवाज है कि जयमाला जेकरा से होय है तेकरे से बियाह होते और उहे सिंदूरदान करते। अरे बा ये की हम सुन रहलिए हन? तब की सही सुन रहल छी? सही बात है। हां हां कहला कहला बियाह तू यहां। अरे माला माला त यहां के हम पहिरा देबै, यहां हमरा पैर में त की बियाह भ गेलै? बियाह करे पड़त, इहे त हमर खानदान के रीति रिवाज है। जेकरा से जयमाला भेलै बुझियो ओकरे से बियाह होते। देखियो अरे हमरा त पहलिए से शक छल तोरा पर। कथी का शक रे? कथी का शक? कथी के शक? जहिया से हमर my मरल तहिया से तोरा ललसा लागल छल से हम कहिया बियाह करब। अब कहला न। अच्छा कहला बाप ढेसा नहीं बजा तू। कथी के ढेसा नहीं बजाते हो? तोर कते पेरा खोजलियौ रे, पेरा खोजलियौ रे, सुना लाल रे सुना लाल। आ ई लड़की सब जयमाला करेला चलि एलै आ हमरे दूल्हा समझ के जे धाई सही पेरहा देलकै माला। तू एक मिनट तू रुक नहीं सकै छलक नै? कथी के एक मिनट तू रुकबाक नै? तू छठ सिन बियाह क लेलक हमरा। अरे हमरा बजे कहां देलकै? बजे केना नहीं देली? अहाँ कहै छलै रे चुना ला लिया त हम बुझि गेलियै कि जन लोकनी के बजाबै छै। अहाँ एको बेरा कहलियै फरछिया क कि हमर बेटा है हम एकर ससुर लागबै? कहलियै ने क्या बेर कि हम नै छी दुल्हा। त हम कहलियै कि जन अहाँ त कहै छलै हम नै छी दुल्हा, त हम कहलियै जन मजाक करै छी अहाँ। अरे छोड़ दियौ न, सिंदूरो दान अकरे कराओ, अकरे से कराओ। के बड़ लालसा लागल छै। दै पड़तै के देतै त होबे करतै। पंडित जी अब बियाह के कार्यक्रम शुरू करियो। दाइ बैस एते पर सिंदूरदान करा दै छौ बैस। अब लेट कथि करबे? आब जुआन का से बियाह थोड़े ने जे जते जादे बियाह करियो करियो जल्दी करियो। अहाँ सब जे करबै से करबै हम। जल्दी क के अथि कर पाग आब एकरा निकाल दियो। दियो लड़का के दियो पाग आ लिया। लेकिन बाबू लिया हमरा घर में हमर बापे दुश्मन छल। कर रहल छी अहाँ? समझी ससुर से हमरा बियाह करा रहल। अब समझी केला कहै छी? समझी अब केला दाइ। हां अब जल्दी पंडित जी। हां अरे जल्दी सिंदूरदान के तैयारी करू ना। करू ना, हमरा में की विलंब है? करू बैस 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 के बैस जाए तू सिंदूर ल के आब, सिंदूर के कुंजा ल के आब। देखियो समझी ई की कर रहल छै अपने? हमर बेटा हे हार उ भ रहलै हन। देखियो लेमान जी अहाँ अब हमर मेहमान भेलियै, हमरा समझी नहीं कहू, आप हमर दामाद भेलियै। देखियो देखियो आज के सामने में कते कान रहलै है। हमरा सख पर पानी फेर देलकै हमर बपहिया। नहीं खान बाबुआ नहीं। केते सपना हम देखने चलू से हमर बियाह हेतै हो, होयो नहीं देलकै हमर बपहिया। झरे जे काल भ गेलौ आ तू फिरे चल गेली आ तै बीच में हमरा से बियाह क लेलकै। आ समझी के कहै छियै जे बात के जे अखनो घुमा दियौ त कहै हमर रीति रिवाज है खानदान के, तब एहि बात के हमहूँ ने टालि सकै छियै। नहीं कहना हमरा पहिले घर बर बसे दहक तकर बाद तोरा ले हम सोचबा। चुप जल्दी कर, जल्दी सिंदूरदान के तैयार कर लिया बाबूजी। जल्दी जे विध व्यवहार से करू। ठाकुर जी कहाँ गेल हजाम जे लाछू करतै? आब के होतै? लिया पाग पेनु अहाँ बजाउ ना। पहले सिंदूरदान कर लियो ना जीजा हां जी। पहले सिंदूर पानी जी आ मंत्र पढ़ियो दुनू आदमी पति पत्नी सुख से रहते शुभ शुभ करके बैसू, बैसू। नहीं ना खान रे जल्दी मंत्र पढ़ू ना पंडित जी। शुभ साँझ कथी ला शुभ सिंदूर नहीं आउ ना। लिया ना चंगेरा में से चावल और जे लेके लिया ना लिया लियो अच्छा तो है आज आज साइड हो जाओ। हां के दिन मासूमे अरे ये अच्छा तो अपने। बर के बाबू भाई हो धारा पारा, धारा पारा, धारा कना पारा रहबै हो बाबू जय माला जय माला जय बहू से हमरा लागल चले सिंदूरदान। बियाह होया सिंदूरदान सिंदूरदान। सार रंग मंगसीदा सामंद भेद पसारत सुखी संपत्ति दुनो परिवार जे लड़की से हम बतियलियै 2 महीना हरि ओइ लड़की से तोरा बियाह होया छीट लियो सरकार वाह कना हम चलियो सहबै आप सिंदूर दियो लड़की के हाथ में। लड़की के हाथ में देबै पंडित जी की लड़का के हाथ में देबै? अरे बाप रे बाप जुलुम कैलियो हम। जय छौरी से हमारा बियाह लागल छलै लीजिए ओकरा से हमर बाप बियाह करै छै शांति शांति सुशांति कोना हम कहबै मैं गे मैं बाबू हो निर्मोहिया पंडित जी जल्दी करू ना दिन भेल जाइ छै। दियो सिंदूर के दियो जल्दी से लड़का के हाथ में। जीजा जी बाबू देखियो हाय मेहमान जी ए बाबू ओ बाबू ओ कना तू मांग भरवा ककरा हो रे बाबा अब हम की करबै रे? जय छौरी के हम मांग भरतिए तू कना भरवा को समझी के कहलिए ई बात अकल के हमर खानदानी परंपरा है। तब हम केना बात के टाल सकै छी रे बाबा रे? हमरा छाती फाटे या देखै छियै त ओ बाबू जल्दी कराबा ना। तोरा पता कना साइड हो ना 2 महीना अभी आई क्या है हमारे एकरा भाग एकरा निका अब हमर के भेलै? तू बात कना बिसरबै हटा हटा तू बात बिसर जो तू मेहमान हम नहीं उ बात कना बिसरबै नहीं जबरदस्ती हमरा सोहारी तरकारी खिया रहल हन त की करू? के भेलै अब मेहमान जल्दी सिंदूर चुटकी में सिंदूर सिंदूर ले जीजा जी सिंदूर ले ना जल्दी विध करू ना। तो गीत गा दाई सिंदूरदान वाला गीत गो। सिंदूर के गीत गाइए। खड़ा होके दियो। खड़ा होइयो जल्दी से ना। रघुबर सिंदूर दिलियौ हाथ से बाप रे के साथ सीता उघारी लियौ ई की करे छको बाबू? सीता उघारी लियौ मांगे सिंदूर लियौ रघुबर सिंदूर लियौ हाथ सोन सुहारे के साथ सीता उघारी लियौ भाग गेलै भाग गेलै सीता उघारी लियौ। अब बियाह भऽ गेलै महान। अब हमेशा हमेशा के लिए एक दूसरे के पति पत्नी भेलू एक दूसरे के बंधन में बन्हा गेली। अब जा सकै छी अहाँ सब चलू कोबर घर में जाओ। कोबर घर में ठीक है चल जीजा जी अहाँ पीछे पीछे आओ। बाबू बेटा रे बेटा हम जतियै कोबर घर न हो तो तू कन्ना चाचा को रे हम की करियो हम त मजबूर छलियै। हो बाबू हुआ हुआ रे सोहर बियाह करे एलियै हमर बियाह भ गेलै। जीजा जी अब त बियाह भ गेल चलो ना गोबर मिलियो ना भोर भेल जाइ छै देखी त के दैया के दैया। की करबी 2 महीना जब फोन पर बतियला ओइ बात के बिसर जो नहीं बिसर तू जे कल से ओकरा मैं कहे लगी है नहीं हो। चलो चल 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 चलो चलो। दुल्हन धीरे धीरे चली आओ ससुर गलिया दुल्हन धीरे धीरे चली आओ ससुर गलिया। और बेल आइकन जरूर दबाब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके, बुझलौ।